Hello guys, good morning all of you. आई के ई ब्लॉग वीडियो में अपने संपूर्ण हमारे दर्शक भगवान सबके स्वागत है। चलिए आई के वीडियो में कुछ स्पेशल रह छै। बलराम बिराजू के शूटिंग है से हम अहाँ सब शूटिंग स्पॉट पर की की केना केना है और आइ भरि दिन में शूटिंग पर की की है से हम अहाँ सबके देखायब। तो चलिए अपने सब जुड़ल रही हमारी वीडियो के साथ। देखै छियै पूरे तैयार भए गेल छै। आब भिनाजू के वेटिंग करै छियै। आब देखै छियै भिनाजू कखनी एतै। हम जे छै से अखनी जा रहल छी भिनाजू लग। भिनाजू ओतऽ सगरमाथा स्कूल के चिया कैफे में चाय पियै छै, से हम अहाँ सबके देखायब। बिना जे छै से अहाँके रेडी छै तऽ तहिना ओतऽ देखै छै चाय पियै छै। तऽ हम अहाँ सबके अपने सब जे छै से जुड़ल रहै हमर। देखियौ भिनाजू पूरे तैयार रेडी भए कऽ जे छै से आब बाइक पर बैठतै, तकर बाद जे छै से निकलतै शूटिंगमे। आइके अहाँके फर्स्ट शूटिंग छी लाइफमे, जिंदगीमे, तऽ अहाँ की कहै लए चाहै छियै और केहन फील भए रहल यऽ जे लव गीत छियै और सॉन्गके वीडियो बनबै लए जा रहल छै अहाँ फर्स्ट टाइम, एहिपर की कहै लए चाहै छियै? हल्का जोरसँ। जी, आइ हमर first video love song, Bhojpuri love song छै। तऽ फर्स्ट वीडियो छै, कुछ दिक्कत तऽ छै, तब आर्ट केने छी, कोशिश केने छी। सम्पूर्ण साथी सब वीडियो अहाँके अपलोड हैत, देखब, जितना सकबै उतना शेयर करबै। बढ़ता ही जाए नशा ही नशा प्यार। देखियौ आब बैठले, आब हमहूँ बैठबै, तकर बाद हिंद रत्न होटल में, रत्न होटल के अगाड़ी में सब वेटिंग करै छै, ओतऽ जाइ छियै हमरा आरके। तकर बाद की केना छै अहाँ सबके देखबै छी। जुड़ल रहै अहाँ सब धीरज ब्लॉग्स वीडियो के साथ। भिनाजू एहि बाइक पर छी, अहाँ देख रहल छी भिनाजू राइड कर रहल छै, तहिना हम पाछूमे छियै। देखियौ आ तकर बाद जे छै से अहाँ सबके हम देखा रहल छी डांस डायरेक्टर और डायरेक्टर साहबके देखा रहल छी। एकटा बाइकसँ जा रहल छै अपाचीसँ, से देखायब हम अहाँ सबके। देखियौ डांस डायरेक्टर और डायरेक्टर सर देखियौ जा रहल छै बाइकसँ। जे छै से कैमरामैन और प्लस जे छै से 90 डिग्रीके डी जे कलर मिलबैवला सब कुछ लए कऽ देखियौ कि कैमरोमैन अखनी बीचमे एंट्री करि देलकै। हमरा आरके से पछाड़ीमे छियै। जे छै शूटिंग स्पॉट पर पुगि गेलियै। अहाँ सबके प्रत्येक प्रसारण हम जे छै से लाइव के मार्फत सम्पूर्ण दर्शक भगवान सबके देखायब, तऽ अपने सब जुड़ल देखिए। गाइज फाइनली तऽ हमसब जे छै शूटिंग स्पॉट पर पुगि गेल छै। ओतऽ देखै छियै ओतऽ बाइक साइक लगेने छै। तहिना जे छै से अहाँके ई पोखरिमे जे छै से पोखरिमे जे छै से शूटिंग हेतै। तऽ अपने सब जे छै से की की केना केना शूटिंग हेतै, कोन कोन टेक लेतै, हम सम्पूर्ण शूटिंगके लोकेशन हम अहाँ सबके देखायब। तऽ अपने सब हमर वीडियोके साथ बनल रही। तखनी जे छै से हम अहाँ सबके देखा रहल छी जे गाम घरमे जे चूल्हा पर जे खाना बनबै छै, तहिना जे छै शूटिंग स्पॉटमे आयल छी। तऽ हम अहाँ सबके अखनी देखा रहल छी जे मैया जे छै से एकटा चूल्हा बना रहल छै। तऽ तहिना देखिए चूल्हा। तहिना जे छै से आइके जे छै से स्पेशल वीडियोमे जे छै से हमर बलराम भिनाजू उर्फ एकरा जे छै से हीरो कहियौ जे छै से टिकटॉक स्टार छै। तहिना जे छै से अपने जे फर्स्ट टाइम जे छै से म्यूजिक वीडियो कए रहल छै और म्यूजिक वीडियो जे छै से छिन्नमस्ता फिल्म्स यूट्यूब चैनल पर आबि रहल छै। तऽ अपने सम्पूर्ण दर्शक भगवानसँ सादर प्रणाम कऽ रहल छी। एक बेर छिन्नमस्ता फिल्म्स यूट्यूब जाकऽ विजिट करू और अपने सब जे छै से एक बेर देखू, वीडियो पर माया प्यार स्नेह दियौ, आशीर्वाद दियौ, ताकि फेरो नेक्स्ट टाइम अपने वीडियो बनेतै। तहिना जे छै से बलराम भिनाजू की की कहै लए चाहै छै? सम्पूर्ण दर्शक भगवान सबके नमस्कार। हमर ई अहाँके लव सॉन्गमे फर्स्ट वीडियो सम्पूर्ण साथी सब देखब और लाइक कमेंट और जितना सकबै शेयर करिके एक बेर सपोर्ट करबै। तहिना जे अपने सबके जे कहना रहै शूटिंग स्पॉट पर छै, अखनी जे छै मेकअप भए रहल छै। तहिना जे छै से आइके हीरो एतऽ हीरोइन देखियौ मेकअप कए रहल छै। तहिना जे छै से स्पेशलिस्ट डायरेक्टर जे छै से अपन मिथिला क्षेत्रमे बहुत बड़का योगदान छै। तऽ राजू अंकल हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनलके बारेमे की कहै लए चाहै छियै और आइके स्पेशली एहि वीडियोमे जे छै से अहाँके जे छै से शूटिंग केना केना होइ छै, की की हेतै, कोन कोन टेक कतऽ कतऽ लेतै, की की लेतै, से सम्पूर्ण देखेबै। तऽ अपने दुइ शब्द हमर दर्शक भगवान सबके बाजि दियौ। नमस्ते सम्पूर्ण मिथिला मैथिलीवासीके। और हमर इच्छा स्वेच्छा और अहाँ सबके खुशी करैके हमर इच्छा रहै छै जे मिथिला मैथिलीके दर्शक हम हमेशा हरदम से खुशी रहू, ताहि अनुसारके हम क्वालिटी क्वान्टिटी दै लए चाहै छी। और आइकाल्हि जे गीत छै दुल्हनके जैसन सूरत बा, मन्दिरके जैसन मूरत बा, और भोजपुरी थारूके मिक्स गीत छै यहाँके, और बढ़िआँ से बढ़िआँ करिके दैके हमरो सबके इच्छा छै। और एक गीतमे 4-5 लोकेशन चेंज रहतै जे मैथिली कल्चरसँ जुड़ल धान खेत मंदिर मस्जिद पोखरि ये सब हेतै और बहुत बढ़िया बनाके हमसब कोशिश करने छी। एहिमे अहाँके साथ दए रहल छै हमर सम्पूर्ण टीम। तऽ तहिना टीम से हम जे छै से परिचय करा रहल छी, तहिना कैमरामैन छथिन जे छै से देख रहल छियै। तब तक राजा बाबू विश्वास कैमरामैन। तहिना जे छै से आइके जे छै से मॉडल छथिन और जे छै से सपना जी, तहिना जे छै से विनीता जी सेहो छथिन मॉडलमे हीरोइनीके रूपमे। तऽ चलिए अपने सब जे छै से जुड़ल रहे हमर ई ब्लॉग वीडियो के साथ। और जे छै से स्पेशली जे छै से अहाँके जे छै से हम डांस डायरेक्टरसँ सेहो जे छै से भेँट घाँट करा रहल छी। तऽ चलिए अपने जे छै से आइके जे छै से एहि वीडियोके जे छै से डायरेक्टिंग केनिहार डांस डायरेक्टर सरसँ भेटा रहल छी और परिचय करा रहल छी। सर नमस्ते, अहाँके स्वागत अछि हमर सर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल पर। हमरा के लव सॉन्ग आइ हमरा के शूट करै छियै। बड़ा नीक एकदम सिचुएशन छै, एकदम नीक मौसम, नीक लोकेशन छै। यहाँ हम सब आयल छियै बंठा पोखरी। यहाँ अहाँ सब देख रहल छियै बंठा पोखरी बगलमे आ साइडमे बाबा भोलेनाथके मंदिर। ई लोकेशन में आइ हमरा आरके ड्रोन कैमरा लए के ओतऽ हीरोइन ओतऽ मेकअपमे छै। ओकरा बाद हमरा आरके शूट स्टार्ट होतै। हीरो रेडी भए गेल छै, अब तनिए कालमे हमरा आरके शूट स्टार्ट होतै। ई गाना लव सॉन्ग एकदम फर्स्ट क्लास झकास एंड बिंदास बनतै आइके। और तहिना सर जे आप अहाँसँ रिक्वेस्ट जे छै से अपन किछु परिचय दए दियौ सर। हमर नाम आर के पांडे, छिन्नमस्ता फिल्म्स कोरियोग्राफर। आइके सॉन्गके लेल हम काल्हिसँ प्रिपेयर करने छियै। ई सॉन्ग जबरदस्त हेतै, खाली एतबे कहना चाहै छियै, बाँकी अहाँ सब यूट्यूबमे देखबै। और कोन यूट्यूब चैनल पे हेतै सर? छिन्नमस्ता फिल्म्स। तऽ सम्पूर्ण दर्शक भगवान सबके की कहै लए चाहै छियै? छिन्नमस्ता फिल्म सब पे विजिट करि कऽ और ई गीतके माया प्यार स्नेह दै लए। हाँ, बस या माया प्यार स्नेह दियौ। अहाँ सब लाइक कर दियौ। अगर हमरा आरसँ कोनो गलती होतै तऽ ओकरा आरके हम सुधार करबै, लेकिन अहाँ आरके कमेंट हमरा आरके चाही। कमेंट एतै तबे हमरा आरके सुधार करे पाबै। बस एते कहै छी। Thank you. Thank you. तऽ डांसिंग टोपी तऽ धने पाओ गेलै। तहिना आब जे छै से देखियौ कैमरा रेडी होइ छै शूटिंगके लागी, कैमरा रेडी भए रहल छै। एकदम हैप्पी ल, खुशी रहू। रेडी कैमरा आर्टिस्ट मोड। तऽ आब जे छै शूटिंग स्टार्ट हेतै तऽ हम अहाँ सबके सम्पूर्ण दर्शक भगवान सबके देखायब शूटिंग केना केना रहै छै से। तऽ चलिए देखियौ आब एकटा टेक भए गेलै, आब दोसर टेकमे जा रहल छै सब गोटा। हेलो गाइज, तऽ फाइनली जे छै से शूटिंग आइ जे छै से कम्प्लीट भए गेलै। देखियौ तऽ 3टा मॉडल छै, मेकअप मैन, तकर बाद एकटा आओर मॉडल, तऽ एकटा ओतऽ। तहिना आइके स्पेशली हीरो देखियौ बलराम सर छथिन। तऽ शूटिंग जे छै से बहुत नीक तरीकासँ भेलै। तऽ अपने सब जे छै से एना लागल रहै। आइके वीडियो एतै समाप्त हैत। पनि हुन्छ। Ready go. Hello guys, तऽ आइके शूटिंग जे छै से कम्प्लीट भए गेल। तहिना हीरो देखै छै, हीरोइन देखै छै, तऽ हीरोइन तहिना कोरियोग्राफी सर सेहो छथिन। आओर जे छै से आइके अपने सब जे छै से जी नमस्कार संपूर्ण दर्शक भगवान संग आइ के जे छै शूटिंग कंप्लीट भए गेलै, ताहि दुआरे अपने सब जे छै से फुल वीडियो देखे के लागी Chhinnamasta film YouTube channel visit करी और जे छै से आइ के वीडियो अपने सब देखी। तहिना डायरेक्टर सर अपने दू शब्द बाजि दिए। हम सब बहुत मेहनत के साथ सुबह 6 बजे से अखनी 5 बजे तक शूटिंग करली और बहुत बढ़िया शूटिंग करने छै। हमरा सबके विश्वास और आशा छै कि बहुत पसंद करतै। तहिना आइ के मॉडल छथिन बलराम यादव जी। बलराम जी सर धन्यवाद। सबसे पहले डायरेक्टर सर का, कैमरामैन सर, एक बाद में डांसर अपना के सर, हमर हीरोनी एगो हमरा सब मिथिलांचल में एगो हमर जीवन के फर्स्ट वीडियो ही कुछ कोशिश केने छी। सब टीम हमरा सहयोग केने छै, सम्पूर्ण साथी सब वीडियो के देखब, सपोर्ट करब। आगामी दिन में एहिसँ और नीक वीडियो सम्पूर्ण दर्शक भगवान सबके हमसब दै लए चाहबै। धन्यवाद। तहिना और हम जे छै से अहाँके बात करै लए चाहै छी कोरियोग्राफी सर सँ, दू शब्द अपने बाजि दियौ सर। वीडियो में हम सब बहुते मेहनत करने छियै। अगर हमरा आरके कोनो कमी कमजोरी छै तो अहाँ सब माफ कर दियौ और कमेंट कर दियौ, लाइक कर दियौ, सब्सक्राइब कर दियौ। अहाँ बड़ बड़ प्यार मिले हमरा आरके, हौसला बुलंद। तहिना आइ के एहि गीत के मॉडल हीरोनी दू शब्द प्लीज। नमस्ते, हम विनीता ऋषि और इस सॉन्ग में हम मॉडल छी। तऽ हमरा सबके ई छिन्नमस्ता फिल्ममे फिल्म जल्दी आबि रहल छी। अहाँ सब लाइक सब्सक्राइब शेयर करब। जी हस धन्यवाद। तहिना जे छै मॉडल में देखै छियै इहो मॉडल छियै। जी परिचय अपन दऽ दियौ। नमस्ते, हम देवयानी यादव और हम एहि सबके टीम में सहयोगी के रूप में जी और धन्यवाद। बस thank you so much guys, love you.